बाबू खा ले तू ना, फिर बेटा दिन तऽ हमरे पर तामस करतै। धर दिन में चार फेरा के उ कटिया फेंकै छी कतऽ से। बाबू खाना निकाल देले छिन, खा ले तू ना। नहीं खेबो खाना, जब तक हमर जिद पूरा नहीं करबो तब तक नहीं खेबो खाना। कोन एहन जिद छै बुढ़बा के से? हमर मन के लीलसा जहिया पूरा भऽ जेतै तहिया हम खेबो। बाबू 3 साल भऽ गेलनि हिनका खनाइ, मतलब कि खैला भेलनि 3 साल, मरि जेथिन ना एना में? मर जेबो जब तक हमर जिद नहीं पूरा करबा तब तक नहीं हम खेबो। हमरा लीलसा लागल हमरा एगो बियाह करा देत तऽ। बाबू एहि उम्र में बियाह कर दी? हाँ, हम आर बियाह तैयो करब। सोना दै छिन, बाप रे बाप, बिछौना पर से उठ न होइ छै, पैखाना हम इनका कपड़ा में करबै छियै ना, पंछुआ हम करै छिन इनका। बाप रे बाप, भर दिन में 4 कटिया उ फेकै छी, 4 ढकना खा खा इनकर हम फेकै छी। एहि उम्र में के हिनका से बियाह करतै आ कते हिनाइ होतै से नहीं जानी। सरदुआ कत मरकी वाला रहै छै से नहीं जानी। मन तो हिये नैरा चलि जेती, ओतै बैसल रही। जब तक हमरा बियाह नहीं करेबो तब तक नहीं हम खेबो। खाना बाबू खाना खेलक? बाबू मलगब्बा खलकै, मलगब्बा नहीं खेलक? कथी कहैया, देखियौ तऽ केहन भऽ गेलै हालत। कोन एहन जिद ठानले छै ई मरकी वाला बुढ़बा से नहीं जाने भगवान। बाबू आय, किया ने खाना खाइ छौ? हमरा देखै जब छी। तक बियाह नहीं लेके करेबी बैठल छी। तब देखो तक तऽ। हम नहीं खाना खेबो, नहीं तो हम खुदकुशी कर लेबो, जहर खा के मर जबो। सुनै छियै, दूध रोटी वा देखियौ सानल छी, काली के ठंडा भऽ गेल तऽ नहि देबै कॉफी होतै। तकरा बाद की केलियै, भात आ तरकारी देलियै, गरम गरम छै, चारू तरफ बुढ़बा देह में ताकत हो। ई तऽ बड़का समस्या है बाबू। एक गिलास हॉर्लिक्स घोर के देलियै से देखू आ फेंक दे। हमरा तऽ भाई घर में रह के मन नहीं करैया। हौ गाम समाज के लोग की कहते, तू ओहि उम्र में जे बियाह करबह नीक लगे है तोरा? ना उमोगी आते तऽ एकरा पंछुआ कऽ देतै, मुंह में खुआ देतै। हमरा जब तक बियाह नहीं करा देबी तब तक हम नहीं खेबो नहीं पीबो, नहीं तो हम जहर खा के मर जबो। हमर जिद नहीं पूरा करबी तो। ई कोन जिद धऽ लेलकै, देखियौ तऽ गाम समाज के लोग की कहते। हम जाइ छी मुखिया जी के बजा के लाबै ले, एहि उम्र में जे बियाह करबै लोग हमरा नीक कहत? नहीं कि मैं जा पर लागल छै बोहक पोता। ई सरवा की मैं? अपना जवानी में सरवा मौज मारत, हम बुढ़ारी सुनू में ना, हम घिघरी जाइ छी काटी। मुखिया जी से बात करे ले, कहबै देखियौ मुखिया जी। बात बहुत आगा बढ़ गेल छै। आब बुढ़ौरा खाइ छै, बुढ़ौरा खाइ छै कि हम जहर माहुर खा लेब, कहीं खाइए लेतै तऽ फंसि जायब दुनू प्राणी। फंसि जायब, हमर अहाँके गप नहि माने है, मुखिया जी के गप तऽ मानतै। ऐसे पहिने ही जो मनसा तो बजा के आन सबके जो। हम जाइ छी अखनी, आइ तुरते जाइ छी फैसला मुखिया जी के भइए बजा के जाइके लेबै। चाही। खोखैत खोखैत बुढ़बा तू मरऽ पर लागल छै। हैं नियन खाइ छै ने पानि पियै छै 3 साँझ से, बियाह की दोनी करतै बियाह? बाबू खाना ले तू हम कर भात। जब तक बियाह नहीं करब तब तक हम अन्न जल नहीं ग्रहण कर बाबू हम सकै अपने छियै। हाथे मुंह में खुआ दै छी, लेत ना। नहीं खेबो, हमर जब तक बियाह नहीं करेब तब तक। मुखिया जी आओ, केकरो गप नहीं माने है यो, अपने जिद धेने है भैया है। चलू ना, देखियो ना अपने जिद पर अड़ल है, केकरो गप मानबे नहीं करे है। देखियौ मुखिया जी, कहियो कनी गप करियो बाद में हमरा की नहीं सब कहब। सुनलियै तू तऽ की कथी कहै छौ बाबा? मतलब एहि स्टेज पर आबि कऽ आ एना जे तू सोचलह, कोई सिखा पढ़ा देलक तोरा के? के जवान छियै? लड़का ह तोरा, मुखिया जी छियै हम। मुखिया जी? हाँ। एम्हर यौ, एम्हर। कनी मुखिया जी के गप मान है ना। एम्हर यौ ना हमरा सामने में। कहू। हाँ। दुख तकलीफ तऽ नहि दै छै बाबा के, ताहि दुआरे तऽ एना ने। बेटा से पूछथुन ने, आइ तक ले कोनो चीज एना है ठीक। हाँ यौ तकलीफ मुखिया है। जी, अते हमसब ओकरा पलक पर बैठा के रखने छी, जे कहै छै जखनी से तैयार रहै छै दै ले, आ तब देखियौ ने जिद बान्हने, केहन जिद बान्हने है से था नहीं लगे। आब एहि उम्र में नीक लगतै से कनी पुछियौ, बुढ़बे से पुछियौ। अरे सरबा कहीं के नहीं तर हमरा खाय के मन करे है मलगोबा। ई सरबा हमरा कोटा वाला चावल आ सीम के भुजिया दैया। हे मुखिया जी। हाँ हाँ, बोलू ना। हम पूछे छी अहाँके, अहाँके बहू है कि नहीं है? हाँ, एकदम है ना। अहाँके भाई के बहू है कि नहीं है? सब है। एहन एहन क्वेश्चन एगो करबै आ तऽ डीसी अनडिसिप्लिन के हेबै। अहाँ होश में छियै कि नहि से तऽ कहू। हमर बहू केला न भऽ सके, हमरा अहाँके केला न इरादा बियाह की भऽ कहै सके? मतलब शादी हेबऽ के चाहे? हम बियाह करब तऽ करब, नहीं तऽ जहर खा के हम हमहूँ मर पूछबै जायब। ने, एहि के जे समाज हेतै तकरा से एक लाइन हमहूँ पूछबै, की कहै छी अहाँ सबसे, कहियौ। हे यौ मुखिया जी, बाद में हमरा नहीं कहब कि बाप के तू एहि उम्र में बियाह कऽ देलही। ताहि दुआरे अहाँ पूछि लियौ बुढ़बा के। इच्छा है या ई करे ला रेडी है, तऽ आब हम अहाँ की कऽ सकै छियै? एक बेर मोरू वाला के लास्ट इरादा पूरा करऽ पड़े ना। टेंशन छै मुखिया जी, कहै छथिन बेरी बेरी कि जहर खा ले तऽ हमर सैं जेल में चलि जेतै मर। अइयो हम गेला एली तऽ ये जे एली तऽ वएह के निदान करी ला ना। एहि मुखिया चक्कर के जी। बनेलियै यहाँ। मुखिया जी, जब तक हमर मन के इच्छा, हमर इरादा पूरा नहीं हेतै तब तक हम नहीं कौन जल ग्रहण करबै, नहीं तऽ हम जहर खा के मर जाएब। की करबह तऽ यार? देखै छियै। मुखिया जी, पंछुआ हम करबै छी, मुंह में हम खुआबै छी, तेल हम सुरूरै छी, कपड़ा हम करबै छियै, नहाबै धोअबै हम छी बुढ़बा के, तऽ ई कोन सुख ला बियाह करतै से नहीं जान। दिक्कत तऽ कोनो देखिए नहि रहल छै। अगर अहाँके इच्छा है तऽ की कहै छै तऽ सरबा मतलब के करबे छल करबै। जे हमर एना नाक दबै छलै? पोटा छल हौ बाबा। अच्छा। देह में 3 फेरा 4 फेरा के खखार ओहि ढकना में फेंकै छै हर दिन। तऽ की करबै तऽ? मतलब नहि मानऽ पर तैयार है तऽ की करबै? अहाँ जे तऽ मुखिया जी डिसीजन लेबै से हेतै। तऽ की कहै छै तऽ मतलब शादी होबऽ के चाही तऽ? हम बियाह करबो तऽ करबो, ओना नहि हम मानवला छियौ, नहीं तऽ जहर हम खा लेब मुखिया जी। सुनियौ। बताउ मुखिया जी, आब जे अहाँ करबै से आइ हेतै, बाद में हमरा सबके नहि कहब, हम सब जेल नहि जायब। तऽ हटाउ तब की करबै तऽ? आब एगो हपलेसिया देवी के बचिया है तऽ कहिए दियौ शादी, आब कहै तऽ की करबै? तऽ करहु ला तैयार हेतै तऽ ने। करबे करतै, ओहिके ओहिके जिम्मेदारी हम लै छियै ने, करतै। मसमतिया छै से। हाँ हाँ। तऽ लिअ मुखिया जी, ई सबटा भाड़ा अहाँके रहल। ठीक है, अहाँ ठीक है, जानू, हमर जिम्मेदारी बाद में है। हमरा सबके नहि कहब। जहिना मोन होइ छै बुढ़बा के तहिना करतै। तऽ आइ भइए जेतै ने? चलू अरुण जी, आब भऽ आइ भऽ जेतै, भऽ जेतै। जेतै, भऽ जेतै। धरफड़ायल छलै बुढ़बा, पढ़ाबो ने जल्दी माला आब। ले ले ले। चूड़ी में हमरा तऽ आब मुखिया जी, हाँ हाँ। आब तऽ हमरा अहाँ अपना कृपा से हमरा तऽ बियाह शादी करा देलियै। हाँ। आब हमरा कनि लिअ ने तऽ लऽ जाउ ने तऽ, आब कथी दिक्कत है आब? आ कनि हमरा आब घर भोजन पर कराउ ध्यान ने। देबै, भोजन पर, अनशन पर नहि बैठबै यहाँ आब। आ तऽ कनि आब आब दोबारा तऽ कंप्लेन नहि आबक चाही हमरा लग। नहीं अहाँ लग कंप्लेन एते, आब हम खाना उना खेबै आ हाँ। कनि हमरा घर करा दिअ। हाँ ठीक ठीक अरे ठीक। बाप तऽ पकड़ि लियौ कनि, पकड़ि लियौ। अरे बाप रे बाप, धन्यवाद मुखिया जी। हाँ, हाँ, अहाँके ठीक, धन्यवाद। हाँ चल ने, बड़ हमरा बढ़िया। बियाह करा देली। बड़का तू अरे अथी वाह। तीर मारि गेल हेतै दुआरे मुखिया जी के धन्यवाद। देखलियै गाँव समाजके लोक सब एहनो एहनो घटना होइ है गाँव गाँव देहातमे। तऽ अहाँ सब एहि चीजके देख कऽ अपनैयौ नहि, बाँकी एहि चीजसँ सतर्क रहियौ अहाँ। आ अभीके डेटमे जेना सिचुएशन चलै ने, तऽ एहिके स्थिति देख कऽ अहाँ अपनो कनि सतर्क रहू। बाँकी आब की कहू, अहाँ सबके धन्यवाद, नमस्कार।